घर। कहाँ जाइ छियै? हमर माथा गरम छ और गरम नहीं कर, पहिने कह देलियो हम तोरा। ए माथा तो ओहने गरम होबे करत। कहैत रहली आ बियाह क के बेटी के कहूँ साइट दू त ना हमरा बेटी ला राजकुमार अतै आ राजकुमारी के ले जती। आब ले ना गेल उड़ाइर के, निमन लगी हा? जड़ल पर में नून नहीं छीटे के कोशिश कर, बुझली कि ना? हम जतऽ जाइ छी हमरा ओतऽ जाय दे। हाँ हाँ, सच बात में आँच कोन, जे बात रहलक से कहली। अहाँ के इज्जत ना हबे प्यारा, हमर हमरा घर वाला के इज्जत प्यारा हबे, बुझली? कते बजै छै तखन सब बजते छै। हे चुप, कहीं ना जाय के, चुपचाप घर में बैठू त टांग हाथ तोड़ के हम घर में बैठा देब। ज्यादा मुंह ना ताकू, बैठू घर में, नहीं जाय के कहूं। ई कहां दनी इज्जत टंडेली करई हो बेटिए लेखा। आइ हम बड़ खुश छी। जे सपना देखी छली हम अहाँ से आइ पूरा भेल। सचमे अहाँ संगे छी हम। अहाँ सोचैत हेबै जे हम अहाँके घूंघटा हटायब, खूब रास प्रेम स्नेह देब, खूब प्रशंसा करब, नीक नीक बात कहब। लिए हम घूंघटा हटबै छी अहाँके। ई की करै छी? घूंघटा हटेलियै, घूंघटा। आइए हाँ, अहाँ पी के आयल छी आइ के दिन में? ताहिमे नया बात कोन छै? हम सब दिन पियै छी, पियब नहि तऽ जियब केना? अरे रे रे, हमर फुलकी कतेक नीमन लगै छै। इम्हर आउ, इम्हर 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 आउ ने, कते नीमन लगै छै। कोनो बात नहि, एकर अहाँके कोन काज? आँय, खेलौना करै छी अहाँ? कते सुन्दर लगै छै। आइ के माय ना खेला करै छी गो, आइ के गेला मारै छी हमरा। बड़ खुश छी। कते सुन्दर लगै छी आब अहाँ, एकदम खूबसूरत। हाँ गे माई, हमरो घर के बड़ बड़ लीला है ना। गे मोटकी के बेटी उड़हर गेलै। हाँ ना, हमर बोलियो कनी मानतौ ना, आ गेलै ओहि भिखमंगा जोरे बियाह कऽ लेलकै। मोटकी आर घर से बाहर जाइत रहलक, घर से बाहर ना आब निकले दै छै। माय, माय हमरा माफ कर दे। चुप, बिल्कुल चुप। तू कतौ हमरा मुंह देखबै के लायक नहीं छल टोला समाज में। हमरा से गलती भऽ गेल। तोरा संस्कार दै में हम कोन एहन चूक केलियो से कहत? पतित कुलक्षणी हमरे कोइक से जन्म लऽ कऽ हमरे तू आइ डसि लेले। आइ से तोरा लेल हम मरि गेलियो आ तोहू हमरा सब ले मरि गेला। आइ के बाद हमरा कहियो तू फोन नहीं करिया। माय गे, माय गे, माय गे, माय। आइयो बाबू, एगो बात कहा था, भैया तऽ बियाह करे ला कऽ लेलकै हँ, लेकिन भाभी के केना मारी पीटी छलै हँ? बड़ ने मारे। बढ़िआँ केलकै। हम नहि तऽ हमर बेटा तऽ दुश्मनी सधेलक। कोनो बात नहि। केहन बात तू करै छह बाबू? अगर एहि जगह पर तोहर बेटी रहितियो तब? तोरा हम कहै छियौ। काका, काका चाहो। कथी भेलो हँ? ले काका के दवाई होई में। लाबा। सुन ना। कथी कहा ना? सुनलिए बा बिल्टवा कोनो छौड़ी के भगा के लऽ एलो। तो भगा के ले अली तो कथी है? तोरा घर में कुछ होई तो हम जाइ छो देखे? गे पागल, से थोड़े कहै छियो हम। कहलियो बा अब तू तैयारी कऽ के रखिए की। आहिरे जा, ई छौड़ी के दिन दिने भाव बढ़ले जाइ छै। राति कनि बेसिए भऽ गेलै, हमरा नहि करऽके चाही छलै ओना। खैर कोनो बात नहि, आ नया गिफ्ट देबै ने फुलकी एकदम खुश भऽ जेतै। की भऽ गेलै, माफी माँगि लेबै। बेटी के बेटी कोन एहन कुकरम कऽ लेला गे बेटी, मुँह देखबै के लायक नहि छोड़लक हमरा तू। केना मुँह देखाबे लायक रहब? बेटी तऽ करनिये तेहन कैले हबे तऽ केहन मुँह देखाबि लोक के? आइये माई, कथी लागी दिन रात रहै छी नेत चुअबित आइ ओहि बेटी के सोग में, जेना कि अहाँके बेटी मर गेल। एगो बात सुनू माई, हरदम जे अहाँ कनित रहै छी न आ बीमार पड़ब न तऽ हमर घरवाला न देत कमा के, बुझली? आ माई बेटियो अहाँके उड़हर गेल तऽ निमने न कैलक, ढगो तऽ बच गेली न। कितनो घर अंगना के बाहर छी तऽ गंदा लागे जाइ है। फूल कुमारी। हाँ भैया। बहरा कोई बजबै छलु? कथी पछा में? हमरा पछाड़ी छोड़ ना, कहलो बहरा कोई बजबै छलु। कथी है? हाँ नहीं कतू है के कहै छियै ना। देखा दा ना हमरो। कथी देखा दा ना? कथी करबी तू देख के? तोर मुंह देखे वाला से हैं? खूब घर वाली के दा तू। फुलकी किया उदास छी? की भेल इम्हर? की भेल? एतऽ बैसू, एतऽ बैसू, आउ एतऽ बैसू ने। किया मुँह तकै छी? राति वाला गप लऽ कऽ तमसायल छी की? देखियौ ने हम अहाँके लेल की लेलहुँ हँ, नवका पर्स। केला लेलियै? अहाँ ले। कथी हेतै उ लऽ कऽ? ई लऽ कऽ हमर फुलकी एना कऽ टंगतै आ मार्केटमे शानसँ निकलतै, कतेक नीक लगतै। हैं? नहि पिताउ ने, भऽ जाइ छै गलती। सुनू ने। गलती भऽ जाइ है, ओकरा अहाँ गलती कहै छियै? कि हम होशमे नहि रहियै। प्रेम के नाटक कऽ के फंसा के बियाह कऽ के ओहन व्यवहार कऽ के गलती? हम नहि नाटक के लिए नहि फंसे लिए, प्रेम केने छी तऽ विवाह के लिए। अच्छा चलू लिअ, गलती भेलै ने, है सॉरी, मानि जाउ ने। हम गारंटी दै छी दोबारा एहन हरकत नहि हेतै, मानि जाउ ने। जरल मन के किए अहाँ आरो जराबै छी, ए सोना मुँह किए फुलाबै छी। एकटा बात कहू, फूलल मुँह जे फूलि जेतै तऽ केहन लगतै से कहू तऽ? ए ए रसगुल्ला गाल वाली, बुझू ना, सॉरी, आइ के बाद हम नहि पियब। भेल। ए मतलब पी लै छी तऽ होश नहि रहैया? नहि पियब एहिके बाद, बात बुझू ने। अच्छा ठीक है, इहो देख लै छी हम। हाँ होतै। मानि गेली, मानि गेली। एक बार हँसू तऽ, नीकसँ हँसू, हँसू ने। हँसली तऽ। ई केहन लागल से कहू। नीक है। नीमन से बाजू ने। बड़ नीक है। लो आ जाउ ने, अपना हाथसँ हमरा लागी चाय बना कऽ लाउ ने। होतै। जाओ चाय बना कऽ लाउ अपने हाथसँ। गई तू एक नंबर के गुंडी छे। हमर बेटी जते एते खेला केलकौ हँ तोरे पेट से करने, तो हमरा ई पूरे विश्वास छले। तोहर बेटी कथी करी न करी ओइके हम ठिका लेके बैठल छियौ। केना ने तू ठिका लेने छी? भरि दिन 24 घंटा तू ओकरा संगे रहै छली खुदुर बुदुर करैत, तोरा बुझल छौ सब बात। हे तोरा बेटी के चक्कर में हम रोज के घर में बात सुनी रहली माई से। ए तोहर माय कोनो सती सावित्री नहीं छे, बुझली ना? जेहने माय छे तेहने बेटी छे, हमरा ई विश्वास अछि हमर बेटी के तू ही उड़ारने हेबी। हे ये सब के बारे में हम नहीं पढ़ी छी, तू जान तोहर बेटी जान। गे तिल बिखनी तू सब बात जानै छी। हमर बेटी तो हमर नाक कटाइए देलक, मगर तहु जल्दिए उड़ार में आ गए उर्री डर्री।